नीरद नील नयन निर्निंदित बंक निहारन छंद निरखैत नियर नितम्बनी निश्चल निक्षय नीनी बंध। प्रस्तुत पद्यांश महाकवि गोविन्द दास द्वारा रचित अछि आ महाकवि गोविन्द दासक रचनाक वैशिष्ट्य अछि जे हुनक रचना श्रुति माधुर्य, अर्थानुग्राही आ आशयक गाम्भीर्य विशेषता सभसँ परिपूर्ण रहैत अछि। तेँ हुनकर रचनाक सम्बन्धमे मैथिलीक समालोचक लोकनि लिखैत छथि जे गोविन्द दासक रचना नारिकेर फलके समान होइत अछि जे ऊपरसँ देखैमे दुरूह बुझाइत अछि, कठिन बुझाइत अछि, मुदा एहिके अर्थ बुझि गेलाके उपरान्त ई बहुत सरल अर्थ अभिव्यक्त करैत अछि। तऽ एकटा हमसभ एखन गोविन्द दास द्वारा रचित पद्यांशके देखब। नीरद नील नयन निर्निंदित बंक निहारनि छंद निरखैत नियर नितम्बनी निश्चल निक्षय नीनीबंध। नाचै नंद नंदन नटराज नागर नारी नव नागर निरुपम नटिनी समाज नागर नाह नंदिनी नदी निकटे नीप निकुंज निवास। हिनकर एहि पद्यांशमे नओ वर्णक बेर बेर पुनरावृत्ति भेल अछि, तऽ ई शब्दालङ्कारक अन्तर्गत अनुप्रास अलङ्कारक बहुत नीक उदाहरण अछि। तऽ नागर नारी नवनागर निरुपम नटिनी समाज नागर नाह नंदिनी नदी निकटे नीप निकुंज निवासी। नित्य नव यौवनि निधुबनालंकृत निभृत निनादय वासी नामहि नारी निकेतन नहि रहु नूतन नेह विलास निन्दहु निज निज नाह न हेरय निर्मित गोविन्द दास।